अहाँ घरे पर रहब आ घर पर भौजी के साथे अहाँ काम काज में हाथ बटा देबै। हाँ, से तऽ बटाबिते रहै छियै ने, हम थोड़े ने कोनो बैसल रहै छियै, हम रोजे फुराइ से करिते रहै छियै। हाँ, आ हम कनि जा रहल छी, प्राइवेट एगो कंपनी छै, उएह में इंटरव्यू दै लए जा रहल छी। अच्छा, भगवान देखियौ। भगवती करे कि अहाँके फेर नौकरी लागि जाय ओतऽ। हाँ। कियाकि कहिया से भटकि रहल छी पढ़ाई लिखाई छोड़ि कऽ। अहाँ सब सारा काम काज कऽ देबै भौजी के। हाँ। जे जे यौ। कहत से से। से से की कऽ देबै? हमर काम कोनो दीदी के पसंद नहि आबै छै। एते एते पसंद भैया। हाँ। की? कतऽ चलबै? कनि भैया जा रहल छियै, एगो प्राइवेट कंपनी छै। हाँ। उएह में इंटरव्यू दै लए जा रहल छियै। ओ, देखा, भाई, भगवान भगवती अगर नहि ताकि देथिन तऽ जरूरे नौकरी भऽ जेतै हमर। बढ़िया बात छै। नहि सरकारी तऽ कम से कम प्राइवेटो तऽ नौकरी करैके चाही ने। कोनो करबाक चाही, तब ने भाई हर चीज चलतै। हाँ भैया, ताहि दुआरे। प्राइवेट आ सरकारी में की छै अथी? सही बात कहलह। एके बेर सोचबी हम सरकारिए करब, आ तऽ प्राइवेटो मिलिए तऽ प्राइवेटो करबाक चाही। जते तोरा पीछे हम पढ़ाइमे दऽ देलियै, तते लोक चाहै छै ओहिसँ बेसी हम कमाउ। उएहके चलते तऽ हम पढ़ाइयो बंद कऽ देलियै ने, 3 साल आओर लगितै हमरा पढ़ाइ खतम होइमे। ताहि दुआरे कहलियै कि आब अकेला तू कमाइ खटाइ छह, अकेला कते करबहक तू? तोरा पीछे आ तोरा पर कते आश्रित रहियै हमहूँ सब। ताहि दुआरे चाहै छियै कोनो छोट मोट जॉब भऽ जेतै ने तऽ हम अपन कमा कमा के घरमे दैत तोरा रहबै। पीछे कते हम मेहनत केलहुँ, बच्चे से पढ़बैत पढ़बैत एते पढ़लियै। हाँ आ नौकरी भऽ जेतै कोनो तऽ नाम एगो हेतै गाँवमे, तब हम पढ़ेलकै तऽ नाम भेलै। हाँ भैया, हमरा लेल तऽ बहुत तू केला, बहुत केला। तू हमरा लेखे सोचबी तब ने। अरे नौकरी लगिते मातर भैया एक एकटा पाइ तोरा हम दैत रहबह ओरिया ओरिया के। तोहर कनिया छौ, हमर कनिया के रहल के कामे धाम नहि करै छै, भरि दिन बैसल रहै छै। हम कहाँ बैसल रहै छियै? हमहूँ तऽ काम काज करिते रहै छी। बस तऽ ई है कि दीदीके हमर कोनो काम काज केला पसन्दे नहि आबैत रहै छै। बर्तन माजैत रहै छी तऽ कहिए ने के बर्तन मजाए है, आइ देखो तऽ लगले है जूठा कुठा। खाना जे बनबैत रहै छी तऽ दीदी कहै आइ कोनो स्वाद नहि, एहन कहूँ खाना बनेलहुँ। तऽ आब कहियौ, तऽ करिते छियै तऽ ऊपरसँ सुनिते छी, तऽ हम कथी करियै? ओ कहै छलै हमरा आबै के कोनो कामे धाम नहि करै छै, भरि दिन खाली एम्हर एम्हर रहै छै, घुमैत फिरैत रहै। अब इएह कहथुन तऽ बैठले हमरा अंगनामे नीक लगतै? हमहूँ करिते रहै छी, लेकिन दीदीके पता नहि किया हमर काम काज केला पसन्द नहि आबै छनि। तऽ हम तऽ नहि रहै छी हरदम अंगनामे, से यहाँ पर देखैत रहियै हम। हमरा जे कहै छै से हम बुझै छियै। अच्छा ठीक छै, तऽ ई जाइ छथिन अपने नौकरीके अथी करै लए, हम जाइ छियै नाश्ता पानी बना दै छी हिनका लेल। ठीक छै, ठीक छै। हम तऽ कहलियै इहो नाश्ता करे के जेथिन, लेकिन कहै नहि, हमरा देर भऽ जायत। भैया, हम चलै छियै तऽ। ठीक छै बौआ, ठीक छै। हाँ हाँ, ठीक छै। तऽ हम जाइ छियै। बड़का भाबो नाश्ता बना के देतै आ भैंसुर गरम गरम रोटी खैतै। हमहूँ देखै छियै केना बना के दै है छोटकी। कतबो काम काज हम कऽ कऽ दऽ दियौ तैयो दीदी खाली हमरा पर जसे लगबैत रहे। केना जाकऽ भैयाके कहलकै कि छोटकी काम काज नहि करे है। आँय, भोरे उठलो तऽ अंगना घर सब निकलो निपलो, केहन लगै छलै देखऽ तऽ। आँय, आ से अंगना घर सब भोरे उठि कऽ निपलो, बर्तन बासन केलो, फिर नहेलो, आ आब खाना पीना बना रहल छी, लेकिन हमरा कामके तैयो कोनो वैल्यू नहि। कतबो कऽ कऽ दऽ दियौ तऽ छोटकी कुछ करबे नहि करे है, करबे नहि करे। हरदम लबरी फुसियाइ खाने भैया लए, खाने हमर घरवला लए। आँय, की हम करू? करिते करिते मरि जायब तैयो नहि नाम जसले वाली दीदी, तैयो नहि। कह तऽ एहन कहूँ भेल गऽ? कहाँ गेलियै? कहाँ गेलै कनिया? दीदी नहि छन घरे। कमरो गेलै? हँ, कतहु गेल होतन, कोनो काज छलै से। काज तऽ नहि छलै। ई सब के निपलकै है? हम ही भोरे भोरे अंगना घर निपलियै यऽ। ओ, एहे निपलियै? कते सुन्दर लागै छै। हमर कनिया की कहै छै अहाँके से कामे नहि करै छै। इएह कहथुन ने, एते काम काज करिते छै तैयो दीदी कहैत रहै कि हम कोनो कामे नहि करै छी। अपना आँखिसँ देखथुन ने आब। नहि नहि, देखलियै, बढ़िया, कते सुन्दर लागै छै। दुनू रूम निपा गेलै, दुहारि निपा गेलै, ई अङ्गनो सब, सब चीज कते सुन्दर लागै छै। हमरा अपने नहि नीक लगैत रहै, कोनो सामान नहि नीक रहै, निपल पोतल नहि रहल, बर्तन आओर बासन माजल नहि रहल तऽ हमरे नहि नीक लागैत रहै। ताहि दुआरे तऽ नीप लै छियै, कऽ लै छियै हर काम, लेकिन तैयो पता नहि दीदीके की हमरासँ अड़ाइ रहै। कतबो करै छै तऽ कोइ काजे नहि करै। ओकरा एनाहिते छै चिल्लाइ वाला। केतनो काम करबै ने अहाँ तऽ ओ बैग एनाहिते चिल्लाइत रहतै, ओकर शिकायत ओकर केलक, ओकर ई केलक। से इएह कहतौ ने, उचित बात छै? नहि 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 नहि। कहले कोइ काज छलै हुनका? कनि एहिमे कनि सियन चढ़ा दितियै कनि, हे एतऽ कनि फाटि गेल छै ने से। अच्छा धऽ दऽ, हम सियन चला दै छी। आँच जरै केना होतै हम? एतऽ तऽ हम बैस रहै छी ने। अच्छा ठीक है, हम बस तुरंत चला के सियन अबै छियै, बैठ रहू ताबे, खाली आँच नहि बुतै। ठीक छै, ठीक छै। आ तऽ हनो ये वाला छै ने, चावल पानि दाउ भात बना लै छै, तकर बाद सब्जी बनेबै एकदम। की कहाँ गेलियै तरकारी लिए? गे दैया, गे दैया, बुझाओ आइयो अहाँ चूल्हा लग बैस के खाना बनेबै? आँय? की हेतै, कनि बनाइए देबै तऽ की भऽ ओ तऽ ई छोटकी मौगी के चाल देखो। पहिले तऽ माल आँय जे भैंसुर के खाना बनवा के खैतै ई कत्ता के नियम छै आँय लोक भैंसुर के सामने में मुंह नहि उठाबै है आ ई देखी त केहन काम कैलक हन नीच वाला आँय ई कोन नीच वाला काम भऽ गेलै नीच वाला काम भऽ गेलै चिल्लाइ छी से चुप मनसा चुप तोरे मन भरायल छौ सबटा तू हे मर्दा मौगी के मन भरायल छी तें तोरा ई दिन देखे पड़ै हो हम आइ नहि बखसबै मौगी के चुना लड़वा के आबे दो हम चुना लड़वा के कहबै मौगी के शासन कर नहीं तो हम नहीं रहबो हम नहीं रहबो तोरा बाप मौगी रे बाप कते चिल्ला देबै छै से नहि कहे हरदम एहि दिमाग छै घर में बवाले करैत रहू हरदम बवाले करैत से। हम के कुछो जानै छी हम आज फैसला कऽ के रहबै ई लोग शॉर्ट सी देलियै हिनकर शॉर्ट सी देलियै हन लो गे दैया गे दैया यो अहाँ के बहु मरि गेल छलक हँ जे अहाँ भावो से सर से एली हँ आँय तऽ कते ई मौगी के मन बढ़ल आँय कि भावो भैंसुर के साथ कोई नियम निष्ठा नहीं आँय लोग भैंसुर से दूर होके रहे है आ ई भैंसुर के शर्ट लेके गेला घर में सिएला बाप रे बाप देखथुन दीदी या पाप ई हमरा नहि गिर छलखिन अंगना में ताहि दुआरे भैया हमरा कहलखिन तऽ शॉर्ट सी देलियै यऽ अगर ई रहितथिन तऽ इएह ने सियथिन आ भैया तोहर एते मजाल तू हमर घर वाला के शर्ट के छी किया छूले आँय हम मर गेली हम अखन जिंदा छी हम साई के सब चीज करब आँय तोरा करे के जरूरी नहीं हो आइ आबे दही चुना लड़वा के आइ हम नहीं कहलियै आइ घर में बनल न नहीं खार कलिए त हमरो नाम आबे दही आबे दही आबे कनिया हमर सुन कनि की कहै छथिन केतनो ई चिल्ला तऽ ओकरा बात के कोनो अथी नहि करऽ फील नहि करऽ अरे हमहूँ तऽ सुनिते रहै छी भरि भरि दिन लेकिन ओते जे दीदीके बातके जवाब देबै तऽ हरदम लड़ाइ होतै हम नहि दै छियै मत जवाब नहीं देबै हरदम ई झगड़ करे ला चाहते रहे हम कतबो दीदी कुछ कहै है ना तऽ ओकरा बातके कोनो कान बात नहि दै छियै अपने हम रहै छी अपना काम काजमे लगल गे दैया गे दैया बुझ पहिले तऽ शर्ट सिलकै अब दुनू फुसुर फुसुर भी बतियाई है बाप रे बाप अब हमरा रहे के मन नहीं करे घर में ई दुनू के टाका फिट छै दुनू के टाका फिट छै अब हमरा हम नहीं रहब अब घर में हम नहीं रहब हम जा रहल छी देखलखिन बाप रे बाप कोनो बात छलै अखने चन चन उड़ैत आँय? रहल आ हरदम केना दीदी कते बाजि कऽ चलि गेलखिन अच्छा बाजत ओहि सबके कोनो अथी नहि करब एहि लए कोन गलती हमर छै दीदी नहि नहि अहाँके गलती नहि यऽ हम कहाँ कहै छी एहने एहने कोनो बात नहि रहै है तैयो चुगली फुसियाही करैत रहै खाने हिनका पास तऽ खाने हमरा घर वाला लग कहथुन तऽ एहन में केना के रहऽ के मन करतै कनिया अहाँ घबराउ नहि जब तक हम छी तब तक अहाँके सम्हारब हम से कहि दै छी हमहूँ जाइ छी बुझ आँय धन जे भैया हमर बात समझै छथिन हँ दीदी तऽ कोनो बात होइ है नहि होइ है एके टांगे नाचऽ लगै है कहत आ पता नहीं हमर घरवाला के की कहते नहीं कहते से नहीं जाए राम जी के इच्छा से नहीं सरकारी नौकरी तो कम से कम प्राइवेट नौकरी तो भऽ गेल आँय ओहोमे 15-20 हजार रुपैआ सैलरी भऽ गेल बढ़िआँ रहतै आब भैया के ऊपर तऽ भार नहीं रहबै आब कमा कमा के अपन घर मेंटेन करब अपन घर के मेंटेन बड़ घर मेंटेन करै छी एते दिन तऽ हमर से कमैलक आ ओहि पर अहाँ खाइ छी आ पियै छी ऐश करै छी बड़ अहाँ मेंटेन करे वाला भऽ गेलहुँ हँ भौजी हर हमेशा किया तावा नेहन गरम रहै छियै अहाँ आइयो अहीं कहियौ कि कोनो बात जे हम देखबै तऽ नहि बजबै से कहियौ आँय? अरे कोन मुँह में ताला मारलू सुइया डोरा से सीलू मुँह के हम देखू भौजी कोन एहन बात अहाँ देख लेलियै ताहिके कारण अहाँ बाजि रहल छियै आखिर तऽ हमहूँ बुझियै कोन एहन बात है एते दिन अहाँके मौगी काम धंधा नहि करै छलक किछु नहि करै छलक तऽ ओहि चलते हम किछु नहि बाजै छली आइ हम देखली हँ से देखली से हमरा माथा फेर भऽ गेलक हँ अहीं कहियौ अहाँ कमाइ खटाइ नहि छी हमर से कमाइ खटाइ है तऽ घर दुआर चलै है आँय आ से अहाँके कनिया हमर घरवाला के शर्ट सियत घर में जाके आँय शर्ट सियत हाँ आइयो एहन अहाँके घरवाली गिर गेल आँय उ तऽ सोचले होतै कि हमर से तऽ कमाइ नहीं है एहिके मतलब आब भैंसरो के फंसा के आ उ भैंसरो के कमाइ लए सएह बात ने भेलै यौ भौजी एहन की बात बाजि रहल छी अहाँ आँय आइए हमर कनिया लगते भैया के भाबो आ भैया लगते हमरा कनिया के भैंसुर आँय आ तब एहि तरह के बात धुर जाउ। अहाँ के बाउ 10 डार धरै हा 10 डार धरै हा कोना में जाके हमर सै के साथे फुसुर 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 बतियाइत रहैया आँय ई भाव भैंसुर के किरदानी आँय? हमर कनिया भैया से बतियाई हाँ अहाँ के कनिया भैया से बतियाई हा हम हम तऽ कोना में कहै- जा जाके कोना में जा जाके आ से हम देखलहुँ मत पूछू ठीक छै भौजी अगर ई बात सच है तऽ हम अखन हम कनिया के हम खबर लै छी अखन ते नहि जुत्ता उतारू ओकरा 10 जुत्ता मारू तब जाके हमरा आत्मा के शांति मिलतै तब जाके आत्मा के हमरा शांति मिलतै एना हम पागल भऽ जायब ई ड्रामा देख के घर के पागल भऽ जायब हमरा तऽ किछु समझ नहि आबैया एते दिन तऽ हमरा से अरार खोजे छलक आब हमर घरे वाला के फंसा लेते तऽ हम कहाँ होके रहबै हम केकरा लेके रहबै बाबू ठीक छै भौजी हमरा आब हम जिए के अखन हम मन घर जा रहल छी करैया। आ हम अपना कनिया से पूछै छियै की तरह के बात छै आ ओकरा से खबर लै छियै एना किया कहि रहल है? माचिस खरेड़ देलिए हँ, आब खाली आगि लगे के बाकी छै। कहलन खाना गरम छै, कनि हम पर खाहु दै छियै। नहीं नहीं हमरो खास नहीं, हिनका खाय में दिक्कत होतन। बाप, एकदम मस्त बना छै, मांस के तोड़ देते लाग के खाइ में। अदौरी बैगन और आलू के बनेलिए हम मसाला। एमे कथी देने छी कनिया? कहली तऽ अदौरी छै, बैगन छै, आलू छै, सब मसाला अपना हाथ से पीस के देलिए हन। एते तऽ बढ़िया लागि रहल छै। सरिसो लहसुन सब हिनका नीक लगै छै। ए खूब मांस के तोड़ा जेतै खाइ में। हने तऽ प्रेम से बनल तऽ नीक केना नहि लगतै? अहाँ आनि दिअ ने आरो भात सब। नहि नहि नहि। बड़ा विचित्र समस्या छै हमरा घरमे, बड़ा विचित्र। अरु तोरी में देखहक देखहक, बहू हमर आ भैया हमरा बहू से सुख लऽ रहल छै। आँय बाप रे बाप, बुझहक जाहि स्थान पर हमर कनिया बैसल है ओहि स्थान पर बैसे के चाही भौजी के, आ से हमर कनिया बैसल है। आँय आ ओनाहितो तो भावो भैंसुर के रिश्ता छै, 3.5 मीटर हटि के रहै के चाही, आ से देखै छह 3.5 मीटर की हटि के रहतै, 22 इंची हमरा बुझाइ हटि के। आँय बाप रे, मौगी से तऽ खबर लेबै बाद में। की भैया भोजन भऽ रहल छै? हाँ ठीक छै, करा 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 खा ने बौआ। नहि नहि नहि, पहिले खिया दै छी तकर बाद खेबै। पानि लऽ कऽ आउ। घर पहिले या, घर पहिले या, तकर बाद हम तोरा। हम पानि लऽ कऽ आबै छी ने तऽ घर में पहिले या, पानि तानि छोड़। अच्छा ठीक छै, आबै छियनि, कुछ कम पड़तै तऽ आवाज दऽ दिअथिन। तऽ भवन में किया बजलकै से नहि के? के बात जे हमरा घर में बजेली यऽ? एहि दुआरे बजेलहुँ अहाँके घरमे कि एगो बात बताउ, अहाँ से बियाह हम केलिए कि भैया केला? केहन बात अहाँ करै छी? अरे बियाह कऽ के अहाँ लेलहुँ हमरा एहि घर में। तऽ हमरा सेवा करे के चाही, तऽ अहाँ भैया के किया कहि रहल छियै? भैया के बहु नहि आँय? भैया के जे अहाँ खाना पीना देबै ओकरा? अरे दीदी नहीं छलखिन अंगना में, गरम गरम खाना छले, भैया कहलखिन निकाल दिअ तऽ हम निकाल के दऽ देलियै हुनका। आँय तऽ की खाना पीना भैया के नहीं दिए निकाल कऽ? आँय एगो बात पता है अहाँके? आँय? अरे भैया यहाँ के भैंसुर लागत, बल्कि दियोर नहि जे ओकरा 22 इंची पर सटि के रहियो बैसल। हो बात हमहूँ बुझै छी कि हमर भैंसुर छथिन, लेकिन हमरो लाज लिहाज है, हमहूँ हइटे के रहै छियै, हिने के सटिया के दियोर जी का। और ई कोन बात, ई कोन तरीका पूछनाइ के कि घर आंगन में छियै तऽ भाय भैंसुर के खाय खाय पीला नहीं देबै हम? चुप चुप, की देबही खाय ला की नहि देबही खाय पिए ला, ओ हमरा तू दऽ सकै छै, भैया के नहि दऽ सकै छी। अरे कोनो बात रहतै तू हमरा कह सकै छै, भैया के काम करे के कोई जरूरी नहीं, ओकरा अपने खुद कनिया छै तऽ तू के छी देना है? भैया कहै छलखिन कि दीदी के हाथ के खाना पीना भैया के नहीं नीक लागे है, हम जे बनेने छी से हुनका बड़ स्वाद मिले छै ओहि खाना में, आ दीदी तो बनाइतो भी सब्जी और जब बनबै है तऽ मसाला दोखरे रहै है, दू दू फाँक के बनाइते सरसों तकैत रहै है, तऽ केना के नीक लगतै? आँय और हमरा ई नहीं समझ में आबैया, अगर कुछ करू घर में सबके सेवा पानी तो प्रॉब्लम, आ नहीं करू तो आगे दिक्कत होइत रहैया, की बात छै या? करू तो ये बदनाम, नहीं करू तो अहाँ बदनाम। किया करबै मानदान ओकरा? किया भौजी के हाथ में ठोड़ी मारि देलकै? आँय? सही अहाँ ओकरा देबै सब किछु। ओ आंगन बोलली है हरदम एनी एनी बुआइत रहै। फाट! ओकर शर्ट सिनाहर के। भैया के शर्ट छले फाटि गेल तऽ की फाटल चीज के सिनाइ गुनाह छै? है, हमरो गाल फाटल या, हमरो सिदिया न। सिदिया। लाज लिहाज के करे या। अहाँ के बारे में भौजी कते अदकोय बदकोय बतियाते रहे से पता या अहाँ के? है। अरे हुनकर आदत है हमर बारे में बुराई करनाइ, हमर बुराई करते करते हुनकर कहियो मन नहीं अरे भरतै। हमरा तऽ एते तक कहलकै कि जाओ जुत्ता खोल के 10 जूता मारब तब आत्मा के शांति हमरा मिलत। हाँ? तो मार लिया ना, मुँह की ताकत से मार लिया, कह दे हुनकर कलेजा ठंडा कह दियो। ताहि दुआरे अहाँ के कहै छी, अहाँ से हम बियाह केलहुँ, अहाँ के जे भी देबा के या हमरा दऽ सकै छियै, अहाँ के जे भी पूछबा के या हमरा पूछ सकै छियै, बल्कि भैया के नहि। आ भैया के टहल नहि करे के छै, ओकरा खुद अपन कनिया छै। ठीक छै, आइ के बाद कुछो कोई हमरा से मंगलकै तऽ हम नहि देबै, इहा ना? हाँ, एक लोटा पानिओ तक मांगते तऽ नहि दै के ही। ठीक छै, नहि देबै केकरो कुछो हम। अखन देखो तखन हमरे कहैत रहै। कनिया कनि पानि दिअ ने, कते देर से बैसल छी। हमरा से पानि मंगलकै ना तऽ लोटा उठा के कपार पर मारबै हम। ई की बाजै छी कनिया? सही कहै छी, आइ से हमरा से कुछो नहि मंगथुन, आ ना कुछ हिनका देबै ना कुछो खाना पीना बना के देबै। हम की केलहुँ से हमरा पर फाड़ि छियै एते? ई कुछो नहि केलखिन, हमरा हिनकर एकोटा काम नहि करे के, कोनो कोनो टहल नहि करे के हिनकर। हम अहाँके टोकबे नहि करब। अरे नहीं ठोकत ना, हम यहाँ चाहै छी नहीं ठोकत। हमरे दुआरे दुश्मनी यऽ तऽ कोनो चीज लाज लिहाज करू, जते मानदर करू तते हमरा और ऊपर से अथी। हमरे जोड़ल चितन खाइ छी, हमरे पर शान देखबै छी। देखै छी तऽ कथी करतै? नौरन बनका हम सब के नौरन बनका। अहाँके घरवला कते कमाइया से कहू। अरे कमावे ना कमाओ, बचल खसु ककरो कमावे हमरा नहीं मतलब हटे, नहीं मतलब है हमरा। ठीक छै, हम जा रहल छी। जा रहल छी आ रहल छी कने अहाँके हमरा ना जे कोई कुछ बजतै सीधा हम कपार फोड़ि देबै। की आब बढ़िया भेल ना भाबो के हाथ के खाइ छी? आँय, आब तऽ बढ़िया से खाइत हैब। पहिले पेट नहीं भरे छलक, बहु खाना दै छलक करके तऽ। भाग एक बेर एकरा बजा सकै छियै, नहि तऽ तेल साफ फाड़ि देब हम अहाँके। की आब की भऽ गेल? पानि मांगलू से नहि पानि देलक हन, उएह कहै छलै उनके बजे कपारे फोड़ि देबो हम। के दैया गे दैया, ई मौगी के एते मजाल जे हमरा घरवाला के कते कपार फोड़ि देबै? आँय, कतऽ है चुना? ओकरा से कोनो रिश्ता राखै के नहि छै। चुनालाल कतऽ छै? कतऽ है ओकर से? ओ जे अगना में छै। अगना में छै। हाँ। आबे दियौ खाली। की भेलै, की भेलै भैया? कथी के घाय घुइ भऽ रहल छै? कथी के नहि घाय घुइ हेतौ? की भेलै? पानि मंगलू तोरा कनिया से, से नहि देलकौ, कहलकै कपारे हम फोड़ि देबौ। तोरा एहन बात कहि देलकौ? हाँ। आइयो बौआ, आइ हमर से जे एक लोटा पानी मांगलक त कहलकै कपार फोड़ देबौ। ई भावो के गिरदानी, भावो एहन बात बजतै भैंसुर के? आ ई कत्ता के नियम छै? एक रत्ती नहीं हमरा घरवाला के कदर करैया। आ ई कहियो त अहाँ के माय बाप मरि गेल बचपने में, आ तब पोस पाल के एते गो कैली, बियाह शादी कैली, इएह दिन देखे खातिर आ कि हमरा देवर हो के दियादनी हो के एते दुख देत। उफ, तू लोन नहीं बाहर एक बेर अखन ते बेर के सामने में पूछ गई। तू अपना कन्या के समझा ले, तोरा पीछे हम कते मेहनत केने छियै से से अखन के बिगाड़ देली तू कन्या के पढ़ लिख के। भैया कहाँ हम बिगाड़ लिए? आय हम अखन के जाइ छियै पूछै लए से हमरा भैया के एहन बात किया करना? हाँ, हमरा से के एहन बात किया कहलक? अखन ते हमरा सामने में बात पूछू। चलू चलू चल भैया। आब कहाँ गेलौ ये? देखियो देखियो, हमर से जे खलकै से थरिया ने पखार के धो देलकै। हैं, एना ही थरिया जुट्टा गुट्टा पड़ल है। आई कहियो त आ देखियो मौगी ब पड़ल है अट्ठा बजा गाय के। आय ई कोन तू कहिया? आय ओ जे हम फाड़ दै छी। एते ही मौगी मनवालू भऽ गेल। आय हाय, उठ उठ उठ। कैला कैला कथी कर बैठ के हम कोन पहाड़ तर बैठ के सुन तऽ, कहलियो तू हमरा भैया के तू की कहली? हाँ? एक लोटा पानि मंगल तो तू हमरा भैया के पानि नहीं देली। हाँ? आ कहली लोटा लऽ के कपार फोड़ि देबै। हाँ। तू ई बात कहे वाली के? कहे वाली के गे? के? हाँ। अरे अही तो मना केलिए ना कि केकरो कोनो काम नहीं करे के है। हमर भैया कोनो काम कहता अहाँ के नहीं करे के है। अही कहलिए ना किया कि अहाँ के भैया के कोनो काम कर दी त हम गलत छिए ना। हाँ? है त इन थोड़बे कहलियो से पानि नहीं दिहे। हाँ? किया नहीं देली पानि? हम केकरो कोनो काम नहीं करबै, एगो काम नहीं करबै केकरो हम। किया करिए यौ? किया करिए? देखियो हमरा घर में मना केली ना कि कोनो काम नहीं करिए भैया के। अरे ठीक है दीदी जे कहै है कि हमर सिया खेलक त थाली नहीं धो देला। हां आ ई थाली जे हम उठा के धो देबै त हम गलत नहीं भ जेबै? हिनका सिया के त फंसा ले छियै ना। शर्ट सी देली त हमर सिया के की कहलियै कि आई अहाँ के बहू हमर घर ला के शर्ट सिए वाली के के बोलू? ओकर हम बहू छियै त हम सिबै ना, से कहाँ ने कहलखिन। त जब बहू ई छथिन त ई शर्ट सीथिन त ई सब कुछ करथिन त केहन थरिया धोइ छथिन? किया कहलखिन कि कनिया नहीं धो देलकै? किया कहै छथिन कि कनिया हमर घर ला के पानि नहीं देलकै? कथी है कनिया? अरे कथी है कनिया? भैंसुर के कोनो काम कऽ दियौ तो हम गलत भऽ गेलियै, भैंसुर के फंसाइए लेलियै नै। आँय सही हाँ, बात ओकर मन तो सएह है कि हमर भैया के कोनो काम नहीं कर। बाबा भैंसुर 3 मीटर दूर हटि के रहै है नै। आँय 3 मीटर केहन बात करते, केहन सोचे, पढ़ल लिखल छै लेकिन ज्ञान नहीं है कनिको। कथी के लिए, कथी के पढ़ाई लिखाई के लिए? हाँ सही में मना के चली, सब काम नहीं करेला। हर होत त कथी ए बोलू हमरे घर वाला कमा खटा के घर परिवार चलबै, एकरा दुनू प्राणी के पेट हमरे घर वाला पोसै है। बोलू हमरे घर वाला। अरे मान लियै हमर घर वाला के दुनू प्राणी पढ़लखिन लिखलखिन, आब नौकरी चाकरी जाके भेले कमैते खटैते सब कुछ दिन के सबके देतै ना कि कतौ और धो एतै? आँय आब दिन भैया कमा के सब कुछ केलखिन, आब दुनू भाई मिल के न करतै। लेकिन नहीं, छोटका छोटकी त गलत छै आ सबसे बढ़ के त सबके नजर के काट हम छियै ना। हम त खाना भैया के फंसा लेलियै। आँय अरे बड़ भैंसुर छथिन, अगर कोनो काम करी त की भ गेलै? की भ गेलै? अहाँ के भैया यानी कि हमर बड़का भैया, आ तेकरा लऽ के अहाँ सब हमरा गलत सोचै छी, हमरा फंसाबै छी कि आँय हमर सिया जरा फंस गेल, आँय हमर भाय जरा फंस गेल छै। मौगी गलत छै नहीं? गलत छै मौगी। ई सबटा ई सबटा भौजिया कहलकै सबटा। भौजी सबटा कहलकै भैया आ भैया केलकै हम। बौआ सही बात है, हमर कनिया कहैया कथी बौआ कहै छियै? कहू कि आया हमर कनिया काम काज कऽ दैया घर में, तकर बाद कहै छियै नहि करै है का। आँय, आ जब नहि करै है तब कहै छै अहाँके नहि करै। गलत तऽ हमही ओकरा बनेलियै, उल्टा सीधा हमही बजलियै। अहाँके कनिया घरमे काम काज करै छलक तैयो बजै छलियै, नहि करै छलक तभियो बजै छलियै। अहाँ सबके खुआबै छलियै तभियो बजै छलियै, नहि खुआबै छलियै तभियो बजै छलियै। लेकिन बौआ, हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ। कनिया, सही बात, हम बहुत बड़ा गलती कैली अहाँके साथ। अरे दुआरे के माफी माफ मांगै करिए छी हिनका? अहाँसँ। के माफ करिए? एगो औरत छथिन, हम औरत के दर्द नहीं बुझलखिन ई। आय, औरत पर औरत पर कलंक बुझलखिन तब यह कथुन औरत कतौ भ कर रहतै? एना जे करतै घरे परिवार के लोग त कतौ भ कर रहतै? घर के मौगी मेहर केना कर रहतै? आय, कनको शरम आवे के चाही, यहाँ सबके शरम आवे के चाही। अरे छोट छलियै, घर में सबके ख्याल रखनाइ हमर फर्ज बने छै, हर कोई के हर काम करनाइ हमर फर्ज बने छै, लेकिन नहीं, गलते बना देते, गलते नहीं। अच्छा कनिया, हम जे गलती केलहुँ हमरा माफ कऽ दिअ। आब हम एहन गलती कहियो नहि करब। अहाँके हम अपन बहिन मानब, विश्वास करू हमरा पर। बहिन मानते तऽ एहन करबे नहीं करते। आ तू केहन जा भैया? आँय, एते दिन हमर कनिया केलक तोरा, आँय, आ तब कहै छलक बड़ सुन्दर छै, आ एक रत्ती तोरा पानि नहि देलक, ताहि खातिर कहै छलक हमरा कनिया के बड़ खराब छौ। आँय, नहि देलको तें ने हम पिटै भाई छियै। भाई में झगड़ा करे पर तुलि गेल छला। हम नहि तुलल छलियै, सबसे बेसी तू तुलै छी। कथी तुलै छी? आँय? रगड़ सब तोहर केना? कनिया ने सबटा करबाबै। हाँ, हम कहा के कि नहि करबे लिखी। आइ तोहर शर्ट सीदल का तऽ तोहर कनिया हमरा कहै छल कि हमरा घरवला के फंसा लेलक। से तऽ सहिए बजले। आ नहि एकरा करे सच है बुझाइत रहै कहै छल नहि करैया, सब दिस से सब हमरे कनिया के गलती ठहरा। कहत केहन करे जाय जाय हे के, केहन करे जाय जाय, एना कहू लोक सब केला। हां, एना लोक सब केला, कतौ भक रहतै औरत एना में? कतौ भक रहतै? कहियो तो सब्सक्राइबर बाबू, कते तरह से लांछन लगबै है के औरत पर। आइयो एना जे लोक सब करतै त कतौ भक रहतै औरत? जेना कि छोट छलै घर के त छोट जे काम करतै भैंसुर के त कथी फंसि गेलै ओकरा जरे? कोनो काम जे कऽ देलकै भैंसुर के त आ कोनो काम करू औरत सब घर के तैयो आ नहि करू तैयो औरत बदनामे है। कोनो कामे के नहीं, बैठ के भरि भरि थरिया खाइ है, ई कोनो बात भेलै? यऽ कतबो कह दो, कोनो नाम जस नहीं औरत के, कोनो नाम जस नहीं। हर बात में लांछन लगबै, हर बात में लांछन लगबै। एहन होय के चाहिए? एहन किनो होय के नहीं चाहिए। कह त बड़ भाई समान हमर भैंसुर छलखिन हँ, तेकरा लगा के हमरा फंसाबै ही। कहियो त एहन बात भेलै? और एहन तरह होय है, एहन एहन जे दियादनी रहै है अक्सर कर त एहने करत दियादनी सबके, छोट दियादनी के सबके साथे। लेकिन एना नहीं करे के चाही, एना किनो नहीं करे के चाही। घर परिवार में त सब गोटे हिल मिल के न रहतै, आ हिल मिल के न कोनो काम काज करतै, आ कोनो काम कर के त गलते भ गेलै, एना कहै के चाहिए। लेकिन जे अपने सबके कहै छी, जे गलती हमरा घर में के लगै लोक सब, तेनाहिते अपना सब नहीं करब। अपना पर परिवार में छी तो सब बड़ रहू छोट रहू, हिल मिल के रहू, कोनो काम हिल मिल के करू, ना कि एना।